अरे हाँ भैया। कलकतिया वाली की बेटी के तीन तीन चार दिन भऽ गेल भगला। हाँ, 4-5 दिन एनाहिते लगभग लगभग भऽ गेलै। अरे कतऽ के छोरा छलै उ? तो कतऽ नि कतऽ के रहलियै, तोरा नाम नहि था। काके हाँ? ये बेटी भऽ गेल पता लगलू कि नहि? तोरा जिम्मेवारी हो रहा आय, बेटी भऽ गेलै भऽ गेलै करता गाँवमे कोइ भऽ गेलै तऽ हम कह जाइ छियै आय, वो कतौ ने भागल है। तोरा सबके अंडा के बच्चा उड़ियाबा वाला सब छै। हम सब बेवकूफ आदमी नहीं छी, बुझले ना? अरे चुप। बात ऊपर करी छै। कतऽ कतऽ ककरा जरे भगलै या? हमर बेटी है मौसी के घर पर है। मौसी घर हाँ, पर? हमर बहिन के घर पर गेल है। हाँ, ता पूरा गांव में हल्ला हो के हाँ, नहीं तऽ जानी। बड़ हल्ला है जे बता कर में जाके ए। होई। कोन बेट खौकी के बेटी बजा करगा कहता नहीं बजै छै, मुँह ने उंगरी दऽ दऽ के साचो बजा के भाई गेलू काकी, साचो के भाई गेलू। हाँ, तऽ विश्वास तो कर। सब ओहिना बजै छै। नाक तऽ कटा देलकै बेटी, आ सब जुबान लगबै छै। न न कथी कटा देलकै रा आँय, जीव पकड़ के घीच ले जाइ जेब बुझलही। कलकतिया वाली कतबो चुप रह चाहे तऽ बेट खौकी के बेटिया मुँह ने उंगरी दऽ के बजबा चाही है आँय। बेटी हमर कतऽ गेलै, ककरा कहलकै, कोन बेट खौकी के कहलकै जे भागि गेलैया आ नहि भगलैया, ओ मौसी घर पर गेल ही। रमजाली देखो बात सुनली। कथी? कलकतिया वाली के बेटी कना भाग गेल। देखली? तऽ हम देखली ने कई दिन में तऽ छोरा भाग गेल। दिन कई कलकतिया वाली एहन छै। तऽ गुमानो बड रहलै ओकर। बड़ गुमान। तऽ भने भागि गेल। हे, यहाँ सबके केकरो चर्चा नहि करबै तऽ पेट नहि भरल, बुझलियै? ओतबे खेतीमे रहू, दोसर गौआ के देखै छै कतऽ से कतऽ भागि गेलै आ हमरा गाँवके यहाँ सबके कहियो ने कुछो है होबऽ वाला। हमर बेटी हमरा बहिन के घर पर है आ सब गोरा कहे भागि गेलै भागि गेलै, ककर के नहि भगै है, कहाँ कलकतिया वाली कुछो करै अबै है? कतौ आँय? रहै तऽ नहि कहै भागि गेलै। हाँ, वहिना कहे भागि गेलै या मुँह देख मुँगवा किदन देख भगवा दिमाग सब खा कऽ धऽ दैया बेट खौकी के जलमल यार। कथी भेल माइयै? कथी भेल, भरि गाँव लोक सब कथी ने कथी बजै है, अन्न नहि पचै है पेट ने तऽ कलकतिया वाली के चर्चा कऽ ले बालू। माइयै, हाँ, हम तऽ कथी कहै छलियै, केकरो नहीं मालूम है संसा भाग गेला, सब कोई के मालूम भऽ गेल। तोरा मालूम है यो केहन लबरी छै सतबरती आँय, ई अपन लोक झाँपन दैया तो केहन छै उर्री अपटी। तऽ हम सुनलियै। सुनलियै तऽ मुँह में ताला लगा कऽ चुपे चापे रह, घर के आदमी छै, बन के आदमी नहि छै तो। तऽ हम अपना मन से थोड़ कहते बजै छी से काकी कहै छलथिन हम साथी ने बालू कहाँ भागि गेल छो हे। बाजन बाजन भागि गेलै भागि गेलै बाजना खेल ही झरकल ही कहीं हाँ के। ये हम कहै छी तऽ केना मारऽ लगै छी, भागि गेल तऽ नहि कहत। हाँ तऽ के के देखल के भगली, के देखल के आँय? बेटी ओहि खिना मोतिया बिन छलुआ छाड़ने आँय, बाप के जे कहतो बेटी भागि गेल तऽ लाज कतऽ जेतौ से बुझलही? हम नहि भागै छी से हमरा बाप के कोई नहि कहत बजै छै, बजले तऽ जीव हम सेद देबऽ। जहन बेटी हाँ। के नहि कह। हाँ तऽ तोही तोही कोन निमन छै सुखला, तोही कोन निमन छै, तोरे काम हेतौ, तोही पूरा टोल में बेना बटने हेबे आँय। राति के छोरी बस भगलै, 4 दिना भऽ गेलै तऽ दोसर हम तऽ कानो कान नहि सुनलियै केकरो मुँहे। हाँ तऽ अपना केहन छियै, अपना केहन छी, नहि सम्हार सकली ग बेटी। नहि सम्हार सकले तऽ तोहर भाव सम्हारने हौ, तो बजबे तऽ कपार हम झाड़ि देबो। हे, हमरा बेसी अथी नहि कर। कहीं आँखि बंद डिब्बा गाय, चुप्पे चापे रह, कुछो भेली नहीं हो बाजा के जरूर। हम कला बज जा। गतैया गए गे माय गए गे, केहन बेट खौकी के बेटी हमरा कपार ने सटा गेल गए गे, केना के अंगुरी थुरि देलक आ कहै ता गे जो जो ना दुनिया के इहे सौतिन के बेटी जहिया से आइला घर में पूरे बबंडर केने है हमरा अंसा के बारे में। की गे तार के हमर बेटी बड़ सतवर्ती हवा आय, मौसी गाम पर गेलै आई बंठवा जरे बंठवा जरे बिचरा पर पीछे चल चल पूरा गांव के गाय पर होतो में गाय गाय पर पूरा गांव घेरे ने हो। सुनल? हमरा नहीं लऽ जाना, हमरा माय हमरा ओए ओए मुंह से हम भैया निकल, भैया निकल हमरा चल। हमरा मार देती हमर माय। मार देतो। तू गांव घर के इज्जत माटी में मिला देली, बुझले कि नहीं? तोरा हम सब बहुते सदुआ समझी छलू। इज्जत तू एहन कहाँ निकलबे से माटी? सोचनू नहीं छलू हम हम सब। तो बियाह करला चाहे छी एकरा बियाह से। करला चाहे छै तो सब। ए सार, ए बियाह करला चाहे त गार्जियन कहबरी घर कि भगे भी तू। मारे न मार हमरा मारे। गार्जियन लड़की भगे भी तू। ओकर गार्जियन ने माने तऽ हम की करियै? तू भगबी ही सारा कुट्टी कुट्टी ने काट देले फोन कैला आ तोरा के का का भैया गोर लगै छियै, अभी तो आबा दुनू के भगा दे। भगा दिया भगा दिया हैं? ए सार, तोर हिम्मत केना भेल हमरा गोर पकड़ के? भगा दिया भगा दिया भगा दिया छोड़ दिया तौले तौले चल मतार ले पहिले चल आ तब तोर मतार के बेइज्जती करबो, चल पहिले। पूरा गाँवा के गायर पहने में हमर बेटी बड़ सतवर्ती मौसी घर गेल मौसी छलदार भी छले काका एकरा मतार के चल हमर बेटी मौसी घर गेल हवा दो भाई गेल छलिए हमरा सब पहले रहती कहने तो हम सब पहले नहीं जान देने 5 दिन से गायब छोड़ी चल चल तू तोरा बाप से नहीं भेंट करेलियो ना तोरा चलते पूरा टोल भैया का गाँव के नाम बदनाम होय है ए ओइ सार के नहीं छोड़ ओइ सार के नहीं छोड़ चल मार सार हाँ बस सार पिलुआ तरह के है तो सजमनि कतेक भय देखबे न करै छै ऊपरी ए छोड़ो ना ले बेटी के ले कह चल हमर बेटी मौसी घर है बा हैं अपने आप के बड़ काबिल बनी छले हैं केकरो बोला दे छलिए भई टोला जे गाय पड़ी छलिए पकड़ा गेलै हां पकड़ के लिया के दया गे गाड़ी रे तो कहने काकी तो हम सब तो गाड़ी खोज के आन देने हैं बाजार में ना बाजार नहीं छले ये सब गलती एकरा मतार के है ओकर कोनो गलती नहीं है एक बार जी आरो भाई गेल छलै आ केकरो नहीं था चल देलकै कह चले बड़ काबिल छियै के भाग मना जे गेस्ट हाउस में छल दुनू ना उ गेस्ट हाउस में हमर साथी रहै छलिए हमरा कहल के फोन केलकै तब हम पुगलू आ बाजू नहीं आब करौनी हमरा दूर करा कऽ धऽ देलकै एतनी टा के पिहुआ झरे के ना भाई के नहीं कही तऽ देखी तऽ कतनी टा के है केना भाई गेलै तोरा भागे में मन लगै छलौ आ गए हटता ओना नहीं मारी है केना मारी है तोरा नहीं तोरा रे टाटी टाटी वाला तोरा कतौ नहीं भेटत हमरे बेटी के लऽ कऽ भगै छलै हा कनि बाज ना कनिका बाज ना मारिया मारिया करे तोड़ दिया लाठी ला आइए दुनू के बांध के पिटबै आई गलती दुनू के कहले हमर बेटी तऽ नीमन है ये छाड़ा कतऽ से रे कतऽ से बता गेल कोन बेटी निमन है हमर बेटी यन अभी तो कहै छी बेटी निमन है हैं? हमरा बेटी के दिमाग ने कीड़ा घुसा देलकै ताहि दुआरे न मना करै है नहीं ये नहीं ये होते भगैनी चल ना, चुप रह। ए, तोड़- ओकर तोड़ दिया मार छी। हट। मार ना बेटी निमन है एहन बेटी काट दही आ गाड़ दही सुन तो हमरा बेटी के जिंदगी बर्बाद करै छै रा। हम बर्बाद कैला करबा हम दुनू के शादी करबे शादी? शादी नहीं करवा दे छी हमरा ने तो पसंद छा जे शादी करतो हां बेटी के पसीन हवा यहाँ के कला नहीं पसीना करवा दियो बियाह दुनू के भाई ठोठड़ी तोरा चाय भी दबो गए भैया ए। ठोठड़ी चाय भी दबो दुनू आब एक दुनू के बियाह करब पूरा गांव के सामने बियाह करबै हम सब सुन हां बियाह नहीं होत कैला नहीं होते हम गोर लगै छै तोरा सब गौवा समाज से गोर लगै नहीं हम पीपी से बियाह करबै छै बियाह कर दिया गए जब बेटी राजी है बियाह करत अहाँ कैला बीच में दखल दै छियै बेटी से होतै तऽ अपने कैला ने चलै गेलै कैला हमरा पेट में रहलै अब कथी कहै छलियै हमर बेटी बड़ बढ़िया है अभी तो मुंह लगबियै ना शादी करबै गोर लगै छी जेना होतै तेना एकरा लऽ जाउ कटवा के कोनो दोग में फेकवा देब आ हमर बेटी के हम दोसर लड़का दे नहीं वो पूरा गाँव के यहाँ बड़ गाय पढ़ने छियै हां बड़ गाय पढ़ने छियै इहे मौका है झुका बंगा बेटा हाँ। जब गैर पढ़ने छै तऽ ओहिए कैला ने बियाह करा दे कैला एली हमरा दूरा पर लऽ कऽ तोहर बेइज्जती करला तोहर बेइज्जती करला बेइज्जती करे वाला यहाँ यहाँ नहीं नहीं ये वो गांव के लोग के पता नहीं चलती है हम ही जाके कह देलिए ये तै दुआरे लोग से जान गेल माय घर चाचा काट दू चाहे मार दू हम बियाह करबे तब एकरे से करबे त केकरो से नहीं करबे कुत्ता नहीं भेटल मरती वाला कुत्ता नहीं भेटला आँय बियाह करेबो तोरा तोरा हम कैला बियाह करेबो रा आँय भागा के छलो त कैला ने भाग गेला दिल्ली मुंबई कैला होटल में छले ह बैठल आँय पकड़ लेलकौ ना जो निकल तोरा के बियाह होता वहन सपना भूल जो बुझला है कि ना चल के चल उठ तो अपन घमंड कम कर बुझले एकरा घर में जो एकरा हम जिम्मा छोड़ दे उठ ना ओइ सार के हम की करै छी पीपी से बियाह करबै चल हे जो सब कथा कहल भ गेलो दोकान पर से जहर लेने आ जो केकरा लागी जहर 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 अरे सार, मर ना तो अब अहाँ मरबै खा के हम कैला मरबै तऽ अहाँ कहै छी जहर लगे गए मर तो खा के मर ना जो जे हमर इज्जत के ने उछालबे तो हे कहीं कहीं चल के सार, तू- के कंठिया तू पुता तो भऽ गेल है। मर्डर नहीं कर फोन केला तो हाँ ये अब लोग सब पूछते कहते पकड़ा गेली तऽ हाँ तऽ कहिया हे जे हमर ननद मौसी गाँव से आबि गेली आ दोसर बात जे बजले तऽ दाँत हम गोटा गोटी के घीच लेबौ हम आ तैयो लोग आर कहते मारलकै पिटलकै देख लेलियै तऽ हम कथी कहबै कथी कहबै कहिया ई हम पागल छी हम कुछो नहि बुझै छी जो